चल केहन लागल हमर गाम आ ई पोखरी छै ने अपन बबे के छै बुझलियै अहाँके अपने बाबा के हाँ अपने बाबा के छै बादमे कथी छलै ई पोखरी अपने छलै कि एहिमे माछ जे अहाँके कुम्मल सौरा नैनी सब एकदम एक से एक निकलै छलै कि बादमे अहाँके घटना भऽ गेलै बाबाके अहाँके पोखरी नीलाम भऽ गेलै सरकारी भऽ गेलै लेकिन अपना सम्पत्तिके कोनो कमी नहि छै कि फुलफिल सम्पत्ति छै आ एकटा योजना ई गाम घरमे देने छियै टूटल फूटल घर एकटा प्रदेश सभाके योजना पारने छियै कि अपन अंकल है प्रदेश सभाके मंत्री योजना पारने छियै पूरे गाँवमे एकदम पूरे स्मार्ट स्मार्ट बिल्डिंग सब बनबैके प्लान मे छियै अहाँके पूरा खानदान अथिये मे यऽ राजनीति हँ, राजनीति नहि राजनीति के हमरा सब जड़े से छी पकड़ौने की ओ, माय सब लगन नाति पोता पोती एता ओती आ हम छी। अहाँके हम फिलहाल काठमांडू में दै छी शेर बहादुर देवा सब अपना कैला सब बाय नहि बाय करैत गेलियै रहै यौ छै राजनीति मे राजनीति में अहूँ बनि जतियै प्रचंड अहाँ जहिया से जे हमरा प्रधानमंत्री भेटलियै ने तहिया से आ ई देखियौ ई जे यऽ ई मंदिर हमर जे छठियार भेल रहै ने तऽ माय हमरा इएह लए मांगने रहै की तब हम एते स्मार्ट बेटा छी ताहि दुआरे अहाँ एहन गोबर गणेश भेल गोबर के एहन बात नहि बजू ने सुनू ने चलू मंदिर के पहिने दर्शन कऽ लै छी कैला इएह लऽ कऽ मानल हम छी ठीक छै ले चलू आ अहाँके हम की नहि कर दै छी अच्छा, अहाँ चलू। जे कहबै ने तऽ चाँद तारा हम तोड़ि सकै छी अहाँ लागी ले बुझलियै एक बेर हमरा चांदे तोड़ के देखा ने दिअ तोड़ सकै छी।